से तऽ हेबे है, दुनू बेटाके शादी कऽ लेलियै। आब एके गो छौड़ा कुमारका बचि गेलै, ओकरो सोचै छियै ओसँ भिड़ा देबै। की करी, ढोरी ढिल्ला भऽ गेल। छिन्नी भाइ 3 गो जनमैली, लेकिन दहेज केकरो देलक? एगो है जे लाल लिपस्टिक लगाके भरि दिन रहल सोफा सेट आ एगो रहल ओनते बौआत उआत। छिनरी भाई सब बड़ बता है। अब देखो की हुई है नहीं हुई है। अब तो दुनू बेटा के शादी कहिए लेलिए। आब एगो छौड़ा कुमारका बच गेलै, आब ओकरो शादी बियाह कह के फिनिशिंग भऽ जाए, लेकिन पाइ कौड़ी रहे तब शादी करे है। अच्छा कह देबै करमे धीरे धीरे। बौआ छोटू। हाँ बाबू। आब आइनी बैठ। हाँ, की भेला बोला? आइ रे, ट्यूशन गेली कि नहि गेली हँ? हाँ, ट्यूशन गेलिए। ई खाना उना खाइ ला भूखायल छ, सुखायल की के टाल करू, हम सुखल बहिने गेली। तोहर जे बड़की हौ कन भौजी जे दैया हमरा खाना मारे है, लाइते लाइते दैया हमरा खाय ला बसिया बात। की करू? एगो बात बतावा तू। हाँ बोल। शादी हमरा करवावा, हम तोरा खुश रखबो। ओकरा दुनू से मतलब रखा चाहे तू नहीं रखा, तू हमरा से मतलब रखा, हम सब कुछ तोरा कह के देबो। रे बउआ, कुमार में तो सब कहे है तोरा हम खिएबो पिएबो ई करबो ऊ करबो, लेकिन बियाह के बाद कोई नहीं। बहू के जेहन आरो के झटका लगे है बस। की करिया, हमरो मजबूरी बुझू ना। खाना खाए ला जाए छै त दुनू प्लेट छीन ले, थाली छीन ले आगे से। ओ हाँ, ए की कहियौ, ऊ बड़की मौगिया हम जे सबसे बेकार हो। आ हे ओकरा ना कनी बचे के नहीं है त मार तू झटका सीधे बिंग देता हूँ, समझ ना? ई दुआरे कहै छी। बाबू। हाँ, की भेल कनिया? कैला यहाँ पर एली हँ? देख, कहलियन कि संठी बाँटि देलखिन। हाँ, बोलू। उठा पड़ी। चलू फिर में ना आबू यार। हाँ, जेना कि लागै छनि हिनकरा खाना नहि पानी कुछो नहि भेटाइ छनि तऽ केना चलि एना हेतै? किया बजै छी कनिया? कहलियन कहलियै संठी बोलू। बटलखिन एहन जे अथी संठीके कुरिया लगा देथिन ने। हाँ, हम तऽ लगन ही चलिए, ओहि दुआरे रुकल छलै जे एतै बौआ सब तऽ बस कहि देबै, अपन अपन उठा के लऽ जेतै। ई अहाँके भेल आ ओ मझला बौआके भेल आ ऊ हम अपना अपन कुरिया लगाइन छी जे अहाँ सबके साथ रहै छी तऽ सूखि के बनि गेली हम गोइठा। ई दुआरे दुनू बाप बेटा हाथ झरका आबा खायब। अहाँ हमर इहो छोटको बेटा कहै जे अहाँ हाथ मुँह लंग के दाना छीन लै छी। यानी कि हिनकरा दुनू बाप बेटा के कहनाम छनि जे घर में सबसँ बदमाश हम छी। नहीं और कनिया, सब बड नीक छै से ने? नहीं, ई बात कहाँ भेलै? तब कोन बात भेलै? मझिलो के बहु बदमाश छै आ अहूँ छी बदमाश, कहै वाली बात। हम किछु नहि जानै छियनि बाबू। ई जे कुरिया लगेलखिन हन, ई कुरिया में आ ओहि कुरिया में हिनकरा कुछ अंतर नहि बुझाइ छनि? तऽ ठीके तऽ बाँटि देली हन। केना ठीके बाँटि देलखिन? एहि कुरिया में ओहि कुरिया में हिनकरा फरक नहि बुझाइ छनि? फरक की बुझेतै? आ भाभी, एगो बात बतैयौ अहाँ आ दुनू भाभी जे रहै छै एना पलंग पे सुते छै, खाइ छै, पिए छै, तऽ हमरा करेजा नहि फटे है? हम बाबू ओतनी हिस्सा नहि लऽ लेली कि अहाँ कते ने अथी करे लगली। हाँ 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 हाँ, किया ने हिस्सा लेब? बौआ तू नहीं बजली। नहीं बाबू, आब हमरा बजे के पड़तै। बाबू नहीं धी भेल हन, अखने से कुरिया लगाओ। ऊ तऽ होबे करतै एक ने एक दिन, अहें सबके चलते नहि कर रहल छी ना। हमहूँ तऽ 3 गो जनमैली हन, अहाँ 5 गो जनमैली, तऽ की अहाँके नहि है दराज? अहाँके जे बेटा नहि मानतै केना बुझाय? किया नहि मानत? कोनो हिनकरे जगता, हिनकरे जगता तऽ कोनो हम दूर छी? आँय? हाँ। एक रंग करबै पाँचो बच्चा के, पाँचो हमरा मानते। हिनकरा जगता नहि जे हमर कुरिया देखथिन आ ओहिमे ठीक है हिनकर बाबू, हम कुरिया जाइ छी देखथिन। खाना खाय ला। आँय? जो बौआ। जे दू हिस्स के एक हिस्सा नहि नहि, दे तऽ दै अहाँ छी। बताउ, अहाँ एगो एगो सिलती जग जग के की देबै बेटा बेटी के? अच्छा, ओकरा जे ओते माने देलखिन हन आ संठी से रतौनी धइने छनि। आँय, ओहिमे से आधा संठी निकालि के हमरा मे देथिन। अहाँ कहि ठीक से देलियै हन। बाजू। अच्छा, हम ठीक से बाजै छी, हम खराब से बाजै छियै? तऽ केना अहाँ कहलियै अनरस धन हमरा? हँ, तऽ धइने नहि छनि। कोन जन्म लेते करै छथिन? कोर कुष्टी फूटि जैतनि, नीक नहि हेतनि, बज्जर गिर जैतनि, हरहर्री बज्जर गिर जैतनि, हेजामे चलि जेथिन, मरकीमे चलि जेथिन, टुरकीमे चलि जेथिन। हे, एना नहि हाँ। गरियाउ, नहि तऽ हमरो गरियाबे आबे है। ए। बुझली, हम मुँह चुप कइन छी तें दुआरे। जखनी हमरा गारि देबो ने तऽ हम भूलि जेबो कि तू हमर ससुर छौ। सोझे नरेटी में हाथ लगेबा, उठा के पट से हे, तऽ हमहूँ भूलि जेबो तू हमर हाँ। काशी छै। यार बताउ। कनिया, केना झगड़ा करै करै छै बाबू से? देखियौ, अपना बाप के सम्हारि लियौ। की होलै देख बाबू? लियौ, हमरा सब ए, हमरा सीधे ई ठोटी पकड़ लेबो। ये कनिया, बाबू के केना कहै छै ठोठी पकड़ि लेबै? कहबै नहि। ई देखियौ तऽ अहाँके बाप कोन धंधा केलक हन, आइ कोन हिसाब से की हमरा करलहुँ बाबू? दूगो बोझ देलक हन। देखी बौआ, हाँ, अगर ई कहे एखन एकरा ख्याल से जोख जोख के दिए हम। हाँ। जोख जाग के नहि, देखियौ मझला मझली ला कुरिया जे लगले हन डबल बाबू कुरिया। हमरा एतबे एतबे हमरा दुनू के देबू आ तू मझला के बहुत देबू छोटका के। हाँ। ए बौआ, हाँ, उ हमर है, हम दुनू बाप बेटा अपन हाथ झड़का बकाब तोरा ए, नहि किया हम रहबो। नहि जानै छियनि कुछो। देखी आज देखी सब देखी। सही चीज बोले फट हैं। जैतै। आइ खर के खर फट जैतै एगो एगो। हम बहुत बर्दाश्त करियै, आइ घर में बहुत दुख काटि के हम रहलियै। एतबे बाबू हमरा दुनू के दऽ ई दू देबै। बोंगी वाला काम छोड़ देथिन आब। अहाँ एते लू, मझला के एते दू। हाँ। रे, हम कहाँ केकरो हम एते उते देलियै हन? नहि, हमर से जे बोंगवा छै ने तऽ हिनकर मन होइ छै कि जे जेने घुसकाने जेबै तेने घुसकाबऽ ई देतै। पहिले चलू ने, कथी लए हल्ला गुल्ला कथी करै लागी छै? बिना मतलब नहि जानै छियै। नहि, अहाँ के कैला एते अथी होया? हमरा ई कैला सब रे हमरा मार दे टेंशन से। मोटो तनी कथी करै के छथिन। दीदी टेंशन? कथी लए हल्ला करै है, छथिन? चुप ना। अच्छा रौदे बतियाउ। तोहर बड़का भाई के देलियो ई वाला हाँ। आ तोहर छियै ऊ वाला आ ऊ हमर भी, तब बताए में कोन गार अथी है? और बाबू ऐसे नहीं ना चलते। देखू, तू तू मझला बउआ के ओते दऽ आइ, देबू। अहाँ चुप रहू। ई बुढ़बा मुनसा ओना नहि छै सुनै वाला, कियाकि एहि बुढ़बा मुनसा के ने मालिश केला हमरा हाथे बहुते दिन भऽ गेलै। उहे के ई इंतजार करैत रहै छै दोबंगा, उहे के अजय इंतजार। भौजी, कैला एना करै छियै? कैला पहिले एना पूरा करै बात तऽ होइ दियौ। पहिले अहाँके देखियौ जे कते गो कुरिया देने यऽ। देखियौ, नहि नहि। जते हक अहाँ सबके है ओते हक हमरो सबके है कल। तऽ हक छै तऽ हके जगह चल लेबै। बौआ, तऽ चुप, अहाँके अपन पर घुसका दिअ देब। सुनू, आँय, वृद्धा पेंशन उठा के दऽ दैया बहू के, दऽ आबैया से अहाँके बुझलियै? नहि, ले के ले हमरा बहू के। नहि, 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 बुढ़वा नहि, के तऽ ससुराल देबै दै के नाम लेतै तऽ एगो चरंडी तक नहि जानै छियै अहाँ। की चमकै छी खेला के कन? बाद नहि जानै छियै, ओहिना नहि जानै छियै। हाँ, हाँ। खेला के बाद ओहिना नहि लोक जानै छै। लेकिन खा लेलकै। करे करे एकरा सबके दै है कल वृद्धा पेंशन उठा के। बउआ, फेनी गलत बात हो जेतो। केना गलत बात? ई हकीकत अहाँके। जब आदमी अहाँ सब छुपा ना देखा, ई इहे लऽ लेतै ई आ अहे लऽ लू उ। झूठे पूछ के ई केना होतै? इहो ना सकलै हन। जे हिस्सा है ये हमरा से है हम कथी? ले जाए। ये ये अहाँ कमजोर छी, हम तऽ कमजोर छियै। नहि, ताव गाछ छै तऽ उठा के ई पहिले बात फेंक देतै। ताव ना देखी। दुनू भाई भाई में कटबे कटबी करबे। तऽ हिनका छोड़ तऽ देबै। एकरा के हिस्सा लगा हा। नहि तऽ कटबे कटबी कऽ ले ना। बाबू, बहुत गलत काम हो जेतो। है, आ सुनू। कहि देलियनि हन। ख्याल आने दे बुढ़वा के। आब हम सब ठीक बात में हाथ लगब। नहीं लगा सकै छी। आब सब ठीक बात में लगब। आए कनिया, ई लऽ लू आ ई मझला। ई केना होतै बाहो? बड़की के बहुत मतलब अथी हम दर्द हे है। बौआ, कनिया, हम की छान के लिए हम पहले पहले फरफर उड़े छला। सुन ना बौआ, हे। पहले केना फरफर उड़े। हे बौआ चुप रे, नहीं मार रहा। सुन ना हे। हम जाके मरलै तऽ सब कुछ बुढ़िया उठा के ओकरा दे ये चुप ना। कान में तार के झुलाई ह तू आना लगई है। हिनका कथी ना देलकै? और जो मरलै ना। बउआ, पहले कनिया के समझा। ए, अहाँ चुपू ना। चुपा ना। अहाँ के बोले छी चुप। मगनिया कह देलक हन, देखै के बोला यहाँ पर। बउआ, देख ले, मुंह लगा रहल है। बउआ, समझा दे। ये अहाँ चुपू ना। ये अहाँ केला टेंशन लै छी? हम छियै ना। तऽ केना होतै? नहि तऽ कटबे कटबे ना बताउ सही ले कनी सना सब। तू ये केना सोच लेला कि हम सहे वाला छियै? नहीं सब। हमरा से दुनिया देला है, हम सहे वाला छियै? बुढ़बा खा के बहुत छै तऽ हम सब कबला के बोकिया सहतै। बाप रे। कहि देलियनि हन बाबू, अभी कैला वाला नहीं चले वाला छन ज्यादा दिन। ई चलथिन खटाल खटाल होने नहीं देबै। पूरा दू भाज कहै छै ना काहे लागी ना देखियो, चलो ना पहिले। अहाँके बेटा भी साला, हम चीर देंगे तेरे को। चलो। चीर देंगे, मार चीर देंगे। बाप रे बाप। समझता है कि नहीं? हिस्सा दू रंग के, एक रंग अभी के। हम चीर देंगे, चीर देंगे। ये करे चीर देंगे सारा, अभी गार में गार चीर देंगे, चीर देंगे, चीर देंगे। साला, तू मुंह नहीं लगा सकता है। तू आना जे छियै छहक हिस्सा। फिर तू मुंह नहीं लगा सके छा हमर कनिया से। बाप रे बाप, छौरा हाथ कऽ हे सर, अभी हम पांग देबो। तू बाप छा, बाप ना रह। हम छोड़ देबै, हम तऽ अलंग काटि देबै अलंग। तू सार दोगला बाप कहीं के रे। जकरा अलंग काटे के हेतै आ करेज काटे के हेतै, उ बाद में काटतै, ठीक ना? पहिले हमरा अच्छा, हिस्सा चाही। पहिले खटाल में गाय बंटवारा करू। एना किया करै छै? रान पर रान धऽ के चीर देबै आ तऽ उ के होतौ बाप? आ हमरा जे नहि देबहक अगर एक रंग के हिस्सा, तऽ हम चैला ने के उदारि के धऽ देबा सुखैला। बाप छियै कि पाप छियै कि जाना गेलियै? बाप के नाम पर कलंक है कन। ए तऽ फेन ज्यादा बोल नै, दुनू बोलै छै। हे, पैसे नहि खा ले छक। ए, की भेलै? तारी उतारी। ए, की भेलै? की होले? तोर बाप दोगला है। ए, फेर ए, तू की भेलै? हाथ नहीं लगाएगा। ए, ए, की भेलै मझला? हाँ, की भेलै? केकरा पूछी? भाई से तुम ऐसे बुढ़वा बात के करते पूछी हो? पहिले, हमरा बाप के से ऐसे पूछी। करता है कोई? सुन पहिले। ए, बाप से ऐसे करता है कोई? गार से गार, अभी बाप को भी हम चीर देंगे सार को। क्या बुझता है? ए, तू हट नहीं। आप लड़ी मरी कर ले हम। बुढ़वा के हम छोड़ देबै। देखी बुढ़वा के, देखी केना जा मछली बचा गई। छोड़ देना तू सब। मार तर देबै, इज्जत लगा छै तऽ नहि की सुनै। भेलै? ए, की भेलै? बैठ ना। हाँ, की सबके भेलै? बैठ बोल। जेतै चोचा से। आहा। बढ़िया। हाँ, की भेलै? बोला। ठीक होल। बैठा तू आराम से। चाल लाइक ठीक। बैठो बैठो। हाँ, की भेलै? हाँ, बैठे बैठू के ना। काम नहीं है कन, बोल की भेलै जल्दी। बैठ ना तू। बड़का दरोगा साहब बोले की भेलै? नहीं, बैठे के काम नहीं है आज, जमीन बंटवारा होता है। रे सब जमीन बंटवारा होता है, तीन भाई के ना जमीन बंटवारा होता है। बैठ। अब हम कुछ नहीं पहिले जाने बैठू छियै। ना। देख। हाँ, बोलू। देख, ई तीन गो भाई सब ना। हाँ है। हाँ, तीनू के एगो एगो भेलौ आ ओहिमे हौ 12-13 गो ओहोमे होतो, ओहोमे भऽ जेतौ तीन तीन चार चार गो। नहि नहि, ओहिमे नौ एगो हौ, तीन तीन गो भऽ जेतौ, भऽ जेतौ। आ हम जाइ छी काशी, काशी पर। जा रहल छै काशी प्रयाग जाइ छै। ए जरा के लगै छै काशी प्रयाग, बाप रे। बोलू तऽ नहि आबल, थरथरी धैले रह। एना नहि ना बोलू, जाइए बेल में तऽ काय कट नहीं हाँ तऽ जाथ ना। बाप रे। भैया, ये दुनू तो तोरा पराया छेला आ बाप माय तो तोरा अपन छेला, एना किया कैलू ओकरा साथ? हैं, तो तो समझ होना चाहिए ना हो। की करिए बौआ, धन के लालच पर आके ई सब हमरा बीवी तो सबके दूसरो करे मिल पड़ल। जाता, माय बाप छूटता तो दूसरा मिलता। उहे बात तऽ है बा, माय बाप के छोड़ बौआ, लेकिन भाई भाई होई है खन। हमरा तोरा सब लंग नहीं रहे के, हम जाइ छी अपन बाप के देखब, अपन बाप के देखब। बाबू हो, अभी हम जिंदाबाद छियै तोरा लिए। चल, हम तोरा लेके चल जेबा कहूँ। की खाब, की पियब? हाँ, चल, हम तोरा लिए जिंदाबाद छियै। साथियो।